नहिरा सखी आई जे भैया जे भैया ओत मछली फराई खेबै आइ ओत मछली फराई खेबै आइ भौजैया सबसँ हप गप करबै भौजैया सबसँ हप गप करबै सैया से अपन नहि कहियो हम डरबै हम नहिरा सखी आई जे आइ जे आइ ओतऽ मछली फराई खेबै आइ ओतऽ मछली फराई खेबै आइ गेदाइ गेदाइ आइ कते मोन लगतै जे हम अपन नैहर जेबै आ गरम गरम मछली फराई फराई उमैकलिया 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 खूब बाप रे बाप कोनो अथी नहि ने छै बाबूजी किया चमकै छी एहि दुआरे हम किचै गेलियै कियाकि हम अपन नहि गेलता खेप रंगा माप कहिया बाप रे बाप एहन नहि देखलहुँ हम केहन बात करै छथिन ई आइ किया ने कहू केहन बात ओ की है ना कि हम अपन नैहर जा रहल छियै ताहि दुआरे कनि हाँ खुशी हाँ भऽ गेलै हँ। अहाँ तऽ अपने मने नहर जाओ आ कतौ तऽ नहि है कोई नहीं ने जा कोई बदनाहार बाबूजी बजनहर के कोन बात छै हम अपन नैहर नहि जाउ बात ई है ओतऽ हमर भौजी छलै फोन केने कहना मछली बनै छै गरम गरम मछली फ्राई खेबै हम अहाँ तऽ नहि तेज छी नैहरा में गरम गरम मछली खाय लए चारि दिन पर जाइत रहै छी से तऽ दुआरे नीक नीक बनै तऽ नहि जे खाय लए तऽ आँय ओते प्यार से हमर भौजी फोन करै तऽ नहि जे केना हुनकर बात काटि दिया आँय बात करै छथिन कतौ नहि बनै छै नीक नीक है ओते खाली छै देखथुन बाबूजी खिस बाप के जिरात में जा तो है तो बाप के जिरात नहि छै ओतऽ तऽ कहलियन हँ तऽ बाप खिसियाथुन रे। नहि खाना पीना बना के धऽ देलियन हँ आओर की कहै छै जरूरत का बर्तन छलै कनि जूठा कुठा न से हमरा बुते माजल नहि भेलै कियाकि जल्दीमे छी हम तऽ ओ माजि लिअथिन आ हाँ हाँ हमरा आबै के सिखबै छी माजि लिह कनियो आबै के लाज होइए है कथी लाज करियो हम कथी लाज कथी हम बैठे बुढ़ारी में जाइए सब काम करे अहाँ जब जब नहीं रात टूट करे अखन जे हम काम करऽ लगी तऽ हमरा लेट नहीं भऽ जेतै ओनाहि तो हमरा लहरियासराय से ट्रेन पकड़े के है आ हाया घाट उतरे के है बात करै छथिन नहीं तो पहले हाया घाट उतरे के या अब ट्रेन पकड़े के जा सब चीज अखन ते नहीं तो पूरा जा हाया घाट मुंडा पुल पर हमरा उतरे के है के ना हम नहीं ते कबे मुंडा पुल पर मुंडा पुल पर उतरे के या अथी करे या अहाँ के बच्चा की ना हम करो हाँ, देखथुन जाइत कला में कतौ घर से जब बाहर निकलू तो ओतऽ काँय खिटखिट नहि बढ़िया लगे ना बिसा जाइ छै रास्ता पेरा बुझलखिन ना ताहि दुआरे चुपचाप रहथिन ई हम जाइ छी अपना बेटा के कहै ले की सब कहै बात अच्छा हाँ कहि दियथिन कि हम नैहर चलि गेली ठीक छै जाथुन हम जा रहल छी भाई खरिहान में नहीं हम कहि देलहुँ तऽ फेर कथी ले जा जा करै छी हमरा अच्छा कोई बात नहीं जाथुन ना जाथुन ई बुढ़वा के तो हरदम नाके पर गुस्सा रही एकरा तो हमर खुशी बर्दाश्त नहीं होई है आँय? जा कन को कुछ हम नैहर जाला तैयार भेली कि सब दिन टांटा लगे है सब दिन दबारा लगे है दू दिन पर नैहर जाइ छी चार दिन पर नैहर जाइ छी अरे नैहर है तो नैहर नहीं जाओ तो कतऽ हम जाओ आँय कतऽ जाओ झूठो के टाइम बर्बाद ओते कर देला अखन रहती हम निकल के टेम्पू पकड़ लेने आ कहत ओते टाइम बर्बाद कर देलखिन हँ की करू हँ ओनाहि तऽ बजैत रहतै ओनाहि तऽ खिसियात रहतै सब सामान तैयार है खाना पीना बनाए देने छी फटाक से निकल जाइ छी ट्रेन नहि तऽ खुलि जेतै ओतऽसँ लहरियासरायसँ ट्रेन खुलि जेतै तऽ फेर हम केना कऽ जाइ जाइ छी हे गे दैया गे सुन सुन सुन। जेना बुढ़बा जे खिसियलेगा तऽ नहि तऽ तू नहि रुसिया हमरासँ दू दिनमे चलि अबो बुझले ने दुए दिन रहबो एहि बेर एहि बेर बेसी दिन नहि रहबो ताहि दुआरे मायके दूध पीका रहे नीक जकाँ घासो खाइए ई नहि कि मायके तंग करिहे बुझले रह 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 खेलू गो जाओ खेलू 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 जाइ छी आबो हम बाय बाय जल्दिए चलि अबो हो एहन सुंदर मिथिला धाम ओ पायब दोसर कोना ठाम एहन सुंदर मिथिला धाम हो पायब दोसर कोना ठाम ओ दुल्हा दुल्हन सीताराम जनकपुर में हो दुल्हा दुल्हन सीताराम जनकपुर में बुझहक हमरा एने आलू पटबैके से यऽ आँय आलूमे पानि देब केना देब हम से सोचैत रहै छी आ हमर कनियाके एको रत्ती चिन्ता फिकर नहि छै जे जाइ छी कनि डोलमे पानि भरि भरिके आलू पटा दै छी आँय एको रत्ती चिन्ता नहि कोबीमे पानि नहि देब तऽ कोबी नहि हैत सब ठुठुरि जेतै आ एकोटा फल नहि देतै की करू केम्हर केम्हर करू आ एम्हर हमर बाप बाप रे बाप जब तक 8 बजत नहि तब तक ओ बिछौना छोड़त नहि छोड़त नहि आ ओ पड़ल रहैए कोनो ओकरा धन फिकर नहि माल जाल एने से भुखले प्यासले यऽ ओकरा से देखैके यऽ केम्हर केम्हर करू केम्हर केम्हर एम्हर कोबीके देखै छी तऽ एम्हर माल जाल सभटा छुटि जाइए हम तऽ तंग तबाह भेल रहै छी भोरे 4 बजे उठै छी तखन से जे खुर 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 करैत रहै छी से करिते रहि जाइ छी केम्हर केम्हर करू आँय देखै छ चोकर ओने तऽ राखले रहि गेलै माल सब से नहि खाइ है एकरा चोकर नहि छीट के देबै तऽ ई खेतै नहि आँय ताहि दुआरे चोकर अपन छीटैत रहै छी आ खिबैत रहै छी की जब तक खेतै नहि तब तक 2 लोटा दूध कतऽसँ देतै कतऽसँ देतै आँय एते कारोबार जे करै छी घरमे से पाइके आमदनी कतऽसँ एतै दूधे बेच बेच के ने पाइके आमदनी आबैए आ से नहि हमर बाबू बुझैत रहैए बाप के हलुआ हम बुझबै हमर बेटा बजे केहन इएह सब जे घर वाली के ने शासन करैया तऽ जा रहल जे कहबै एते ने तब पता चलतै बाबू हाँ कतऽ पिनकल जा रहल छ तोरे बाप पिनकै छौ हम घर वाली के किया ने शासन दै छी घर वाली के शासन हाँ अरे कोने एहन काम कलका से तोरा आगे एते पिनकल छ तऽ पिनकै ने रहबौ उमकै छौ से उमकै छै हाँ मरबै ओइ कहै नहि छै किछु खेने बाल किछु देखने बाल आँय मौगी भोरे भोरे किछु आँखि देख के उठलै की से तऽ तोरा हम पूछि रहल छियौ किया उमकै छौ बाबू की तोहर कहै के मतलब की हा हमर कहै के मतलब छौ पेन ओढ़ि के एकदम तैयार छौ पेड़ ओढ़ि के तैयार छै हाँ मरबै ई कतऽ जाय के तैयारी कऽ लेलकै हौ नहिरा जाय के तैयारी में छौ नहिरा जाय के हाँ, हम पुछलियौ तऽ जो भाई आइ ए मौगी के की भऽ गेलै हन घड़ी घड़ी नहिरा खाली जाइए कर उठ खड़ा होय है नहिरा गे चल तऽ जाए बाप के जिजाइत जे छै से जाइ छै या तऽ काम काज करैत करैत हमरा रोग ढीला भेल है आइ आइ ई उठ खड़ा होय या नहिरा निकल जाइए आइ तऽ देबही ने शासन करबही ने तोरा बात में छौ अपने मने होइ छौ आ चलि जाइ छौ तोरा मालूमो नहि छौ किया तैयार भेलै नहि भेलै हैं सही बात कहै छक बाबू हमरा नहि मालूम छै नहि मालूम छै आइ हम 4 बजे भोरे उठलहुँ हन कोबी सबके पटेलहुँ आ ओने माल जाल के सानी पानी लगेलहुँ केमर केमर करिए हो आ नहि तऽ हम गेलहुँ अङ्गनामे पूछै लए हमरो से किछु कहै छलै जब तोरा मार तब तोरा हम जाय बुझा बुझा ई की बात भेल से तोरा कहलका हाँ अखन ते रुखा बाबू अखन ते हम ओकरा आई घर पर जाके शासन नहीं केलिए तकर बाद हमरा बढ़िया जे तकरा शासन दऽ दही से उड़ै छौ से आ एहन डोज ओकरा देबै एहन डोज देबै कि उ आइ के बाद नैरा जाय के नाम नहीं लेते बुझला कि नहीं हाँ। तू जा कनी बथानी पर ठीक धान छै। तान के झरा लिह बुझला से तऽ हम तऽ जाइते हाँ। छियौ बथानी पर हम धान के झड़बा लेबो ठीक छै बाबू जा बाप रे बाप एहन मौगी ने देखलू हन कहाँ गेलू ये चौरापट्टी वाली चौरापट्टी वाली मरबै अंगना में तऽ कोई छेबे नहि छै बुझ घर में छियै बुझा के एते चिचिया रहल छै घर में रहिते तऽ निकलते ना आँय ई कहाँ चलि गेलै कहाँ गेलू ये ये यही आंगन में छी बुझा इहो आंगन में नहीं आँय चौरापट्टी वाले ये चौरापट्टी वाले देखहक देखहक आँय देखहक ओनाहिते देखची छोड़ि कऽ कतऽ निकलि गेलै ई रोजका देखची आब हम मरि जाब आँय ई कल जाइए एने एने मौगी के कहै कन खेलाइ मौगी आँय रे चुनेला हाँ बाबू मिलला ओ कहाँ मिललै कहाँ मिललै आँय तू सहिए कहल ह अब देखक ने हमरा अंगना आबै से पहिले ओ मौगी निकलि गेलै नैहरा आँय निकलि गेलो नहीं ना हाँ तऽ गेलै नहि बाप रे अरे हम बाप। अंगना में ताकि रहल छी ओहि अंगना से ओहि अंगना आ कतौ नहि मिललै मौगी आ हम कहै छलियौ तोरा विश्वासे नहि होइ छलौ हैं की कहै छ तऽ आब हम की करियै की करियै ई बेकहल भऽ गेलै मौगी बेकहल बेकहल भेलौ आ ठेंगा ले इएह सब पाकी पाकी दै के घीच के लेने है एहि ठेंगा लऽ के हाँ मतलब तोहर कहै के मतलब की हकन ई ठेंगा लऽ के जाइए हम अपना सासुर तब की आ ओकरा ओतऽ से पाँति पाँति दागिते हम नहीं हाँ इज्जत नहीं करे के छै लेकिन बाबू ई लुंगिए पहिरने जाइए तो पेंट पेंट पहन लिया पेंट शर्ट पेंट शर्ट हाँ ठीक छै हम अखन ते पेंट शर्ट पहिर के अखन ते ई डंटा लऽ के जाइ छियै आ मौगी के नैरा में जबै आइ पाँति पाँति दागि देबै। एकर नैरा के लोग सब बहसा देलकै, आइ देखा दै छियै हम एकर नैरा जाके। जे दाय जे दाय लोग कहै छै नैहर नैहर, एकरे कहल जाइ छै नैहर। कते सुंदर है आँय? जे जे हमर भौजाइ बनबै है, दाय आउ न खा लेब, आउ न खा लेब। आ लोग सब कहत रहे बेरी बेरी मौगी सब उठ के खाड़ होय है, चल जाइ नैहर नैहर। ये अइतै दाय। तऽ की करतै? हम आँय? अहाँके एहि दुआरे नहि कोनो बात बजै छी कि अहाँके घर वाला है टेटिया, ताहि दुआरे। की कहै छी भौजी, उ मनसा ओहने है, ओहने है। कोनो बात जे बजबै अहाँ प्यारो सँ तऽ झरके के बाजत। कनी दाइ ओकरा से मुँह लिअ लगबै ने, छी। मछली खाउ ने। जे भौजी रह दियौ ने, झोरे बना कऽ दुनू नहीं भुजा साथे अरे बैठ कऽ खाउ ने, खायब। बहुते है मछली, कोनो मछली कम साथे नहि बैठ है। कऽ खायब। साथे कहै बैठ छी के तऽ लाउ, खैबे खा लै छी। आँय, नैहर वाला पत्र जे लोक कतौ चाहतै मिले से मिलतै? नहि, नैहर के पत्र कतौ कोइ नहि कर जते सकै लोक है। नैहरा में ऐश मौज कऽ ले है ने, ओते हाँ। सासुर में नहि कर पाबै है, बुझलियै? तऽ भौजिये बड़ नीक से फ्राई भेल है मछली। अच्छा से फ्राई भेल है? बड़ नीक से। हाँ, ताहि दुआरे अहाँके देली टेस्ट करै ला। बड़ नीक है, बड़ नीक कर दिया करिया। खाओ खाओ खाओ, एगो आरो लऽ लिअ ने। आ नहीं नहीं, एगो आरो लऽ लिअ ने। सबटा हम तरला में खा लिया कि झोरे में तब नहीं खेबै? तऽ आँय? की होतै? लेकिन एगो शिकायत यऽ। कोन शिकायत? काल्हि जे अहाँ मुर्गा बनेने तऽ कहाँ हमरा फोन केलियै से दाइ आउ? गे दाय, गे दाय, हम 100 बार फोन कैली, अहाँ नहि फोन उठेलियै। 100 बेर फोन केलियै, अहाँ नहि उठेली? कोन बेला में, कोन बेला में फोन रही केने? अरे जे अहाँके पास मोबाइल रहैया। कोन टाइम में? शाम में। ओ शाम में, बुझि गेलियै। शाम में तब मोबाइल छलै मर्दवा के पास, आ जब हमर भौजाई फोन केने से जानि बुझि के नहि देने होतै। ये उहाँ ने अहाँके नंग दोषी। हाँ। एक नंबर के जरनी हवा है। अहाँ जे फोन केने होबै तखन मोबाइल ओकरे पास छलै आ नहि देला हमरा मोबाइल। बुझाइया नहि ने मनमे फोन उठैले हैत, बुझलियै? हम फोन करै छियै की दाइ, फोन हमरा किया नहि नहि उठाबै है? हमरा देखै नहि हराबै तऽ ओकरा बड्ड जलन, बड्ड जलन मनसा की। जाय दियौ, जरै है तऽ की भऽ हम गेलै? नैहर मे नहि अहाँके भाय भौजाइ नीक है ने, खिलाबै हाँ। पिलाबै ने, बस एतने पर रहू। तऽ हम जर हमर तऽ जरऽ दियौ, हम नहि हरामे ओकरा कहला से छोड़ि देब, छोड़ि देब नहि हरामे। नहि ये कहली की ये बाबूजी है? आँय? अते देर अयला भऽ गेलै, हम बाबू के नहि देखलियै अखन तक। ये बाबूजी गेलखिन हँ कोबी पटाबै ला। कोबी पटाबऽ? हाँ। कोबियो केने छियै? हाँ ये दाइ। ये दैया के दैया, ये भौजी ये। आँय? कोबी जब फूटत ना तऽ हमरा कहब किया? गे कोबी। दाइ, गे दाइ, कोनो चीज अहाँ से हमसब बचि के खाइ छी से कहू ने? से तऽ नहि खाइ छी। कोनो चीज होइए तऽ अहाँके तऽ पठेबे करै छी। आब कोबी के सुखाइयो लेबै आओर खेबो करबै, नीक लगैत रहै। हाँ, अपना के पठा देब, कोबी नीक पठा देब। लगैत रहै है। कोई बात नहीं। हाँ। और लिअ मछली, और लिअ। नहीं भौजी, नहीं नहीं नहीं, एकटा नहीं नहीं भौजी, नहीं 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 नहीं। हे, खा लिअ। झोरे आब तऽ खायब दुनू ननद भौजाइ मिल कऽ साथे में अच्छा, बैठ साथे कऽ। खा। बाबू अयतै, बाबू खेतै। आँय किया? हाँ, बढ़िया से बनेबे मछली के। बढ़िया से से। की? आ गम गम मछली करतै। मसाला अरे बहिनी, अतऽ बैस के तू माछे खिलाए लगे मौगी। गमे गई, गमे गई। माछे ये भौजी, खिलाए। ये भौजी, अरे जाय, हम छोड़बो नहीं। हम सब नहीं गेले। ए, ना, किया गई। अब सुनै गेलियै हम। अरे, सुनै गेलियै। ये सुनै गेले भौजी। भाग लगे। छोड़ दिअ ने। आइ आइ, अहाँ सब आबि जाउ। आइ हम एकरा पाँति पाँति दागि देबै। है, कोन कुटुम के कोन चीज चाहिए? है? हैं? आबै है तऽ लोक प्रणाम पाती करै है। खबरदार। के मन ननद के किया अरे यहाँ भी लोग चस्काए है इसको। कथी हम इसलिए लोग उठ खड़ा होता कथी है, हम लोग विदा हो चस्काए जाता है है? नहीं। हैं? कथी चस्के नहीं है? कथी चस्के नहीं है? हैं? नहीं रहे तऽ चस्के नहीं नहीं है। हो। बिना चस्के ले तू दौड़ के उठ खड़ा हो चाहे लाबै छै नहीं रा। तऽ की भऽ गेलै? लोक नहिरा नहि हेतै तऽ कतऽ जेतै? फट, अब क्या बाजेगा? है, हमरा से जुबान लड़ाई है, जुबान खींच लेंगे आपको तो हमर हम। भैंस से दूरे रहू। या, हमर भैंस से जुबान लड़बै अबै है। केहन ई भऽ गेलै? है। केहन भऽ गेलै? देखबी तू। कथी? अत्ते हम पाँति पाँति देख दू। हे, हमरा सामने में हमर ननद के हाथो नहि लगा सकलियै, हाथो नहि लगा सकलियै। एना एक थप्पड़ मारब लसार के बढ़िया से। है, हमरा हमरा देखै छियै केहन डंटा। आदमी है, केहन आदमी डंटा है, देखै मछलियो छियै? जरि गेल, मछलियो जरि गेल। आ सोझे हम कैला ओहि लऽ लेबो हम सब दिन का। अहाँ कैला एलियै? सब दिन का ओहि लऽ अहाँ लेबो। एलियै कैला? आँय? कैला एलियै? आइयो हमर अपन नैहर नहि यऽ। तोरा हम कात में हम बतेबो। बैस। जा, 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 जा। आइ गे मुगली, आँय? तोरा एको रत्ती शरम विचार नहि होइ छौ? कैला? आँय? जे उठि खड़ा होइ छी आ नैहरा चलि आबै छी। हाँ, नहीं। एको बेर हमरा से पुछली गे? शरम विचार कैला होता है? तोरा कोई गार्जियन नहि? गार्जियन छियै तऽ घर में छियै ना। एतऽ हम माय बाप लऽ एलियै, भौजा भाय भौजा लऽ एलियै, तऽ अहाँके कथी लए छाती फटै है? अपन गई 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 आह! ये भौजी मार देलक हमर ननद के। ऐ, केहन छी, केहन छी? मैया गे, केना हम मारलकै मारि। छै? है, लाज शरम नहि होइ है? पर। लाज धो के पी अहाँके खेलाइ सत खेलरा तऽ अपने छी। पाट हम छै सत खेलरा। सत सात गो मौगी लेकर डार पकड़ै छी, सत खेला। ए, बेसी बोलिएगा सो जब आपको ननद को छोड़ इहे जे बर्दाश्त छोड़ देंगे हम। दोसर रहित रहे। हमेशा के लिए ये अपने बाप के देहरी निपेगा आई। झाँटिए हमेशा। ऐसा ऐसा का झाँट के भगल भागू एतऽ से। छोड़ भौजी। अकल आली हमरा। ए! हमरा ये की आइली यहाँ? अरे मेरा अहाँके परिवार बजाबे- है, मेरा परिवार है, हम कुछ करें। अहाँके बजाबे ला नहीं गेली। हमर ननद आइते, अहाँ ला कोनो जगह नहीं है घर में। है आपका ननद? कौन कौन ननद है आपका? हाँ? अरे जिस दिन कुमार था उस दिन ननद था। हाँ। अब जब शादी विवाह हो गया उसका स्याह हुआ सब कुछ। हाँ? तो अब से कोई ना कुछ रहता नहीं। है। तुम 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 करते हर सकते हैं। हर सच्चे तुम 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 वो हम उचित कर रहे हैं, उचित समझे कि नहीं? बिना कहल आ गया है मुंह। छली मान से। बिना कहल आ गया है, बात करते हैं। चल के मुझे चल। हे खाए दियो ना। प्लेट छोड़, प्लेट छोड़। मछली खाए दियो ना तो लेके जेबै। गन्ना के देखी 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 देखी। गई मैया। ये रुको ना, माछ झोरिए ते माछ नहीं खेबै। माछ तोरा हम ये देख, खिया दै मछली छी। खा के नहीं हम जेबै, नहीं हम कितना गई चल। ये चल तू अब। केहन छियै? केहन कर कुटुम्ब भऽ गेलै, तैं कहै है लोक देख सुन के करे के चाही। निर्लज्जा पचित्तन दमाद भऽ गेलै बजल खसुआ के। जहिया जहिया आयल तऽ तहिया तहिया रगड़ा झगड़ा कइए के जैतै, रगड़ा झगड़ा कइए के जैतै। कते सुंदर नहिरा में खाय छलो मछली, आ ससुर में आबिके हमरा भऽ गेल छवि के दैया के दैया। कते नीक अपन नैहर गेल रही, कही माछ भात भरि मन खायब, आ से मनसा गेल आ मारिते मारिते हमरा लऽ कऽ चलि आयल, खाहो नहि देलक, भोगो नहि होइ देलक, माछ रे भात रे। आय शौक में सोहरे केला के तरकारी कऽ के लऽ कऽ हमरा चलि आयल। है एतऽ रहू तऽ खाली काम काम काम, जेना घर के नौरिन रहियै। नहि करबै हम काम। भाग। चल तू बर्तन मारि के खाना बना के देबौ। जब हमर बात कोइ बुझबे नहि करे तऽ हम केला करी ककरो बात? हमरा नहि करे के। भाग। बुझो कपड़ा लत्ता धो देबै, फेंक के देबै सबटा के, हम फेंक के देबै। आइयो भौजी। अच्छा। आइयो आ कनी समझा दियो हमरा कनिया के। अच्छा। देखियो केना मुंह फुलेने है, आँय, केना बच्चा जकाँ ठुनैत रहल है। गदाय गदाय, ये किया कानै छियै? अब अहें सब की कहियो। करू, की करू? कानू नहि तऽ आय। की भेल भौजी? अब अहें सब कहियो। हाँ। अरे शादी विवाह भेलै हाँ। तऽ अपन घर घर नहि देखतै, घर गृहस्थी नहि हाँ, देखतै? से तऽ छैहे। आइए घड़ी घड़ी उठि खड़ा हेतै या नैहरा चलि जेतै। आँय, आइ नैहरामे माछ बनलै तऽ विदा भऽ गेलहुँ माछ खाइ लए। आइ नैहरामे खीर बनलै तऽ खीर खाइ लए नैहरा चलि गेलहुँ। आँय, आइ मुर्गा बनलै तऽ मुर्गा खाइ लए चलि गेलहुँ। ई तुक वाला बात भेलै ये? तऽ कैला नहि, तऽ कैला नहि जइए, तऽ कैला नहि जइए माछ मुर्गा खाइ ला, खीर पूरी खाइ ला, तरुआ बघरुआ खाइ ला? आइ आइ सासुर में हम कथी खाओ? खाली साग पात गाय माल छी हम। अब अहें सब कहियो, आँय, नैहरा में रहला से दिन गुजर कटतै? नहि, से तऽ नहि ये कनिया। बेटी के तऽ आशा रहे कन अहाँके जिंदगी भरि तऽ आब काटे के रहे सासुरे में। से तऽ सासुरे में छैहे। दुख सुख काटि के कहै नहि छै, रहतै? नून रोटी खाय आ अपना सासुर में रही। कहै छै अपना घर थूको आ कहै छै अनका घर थूको फेकैत डर से होइ छै। इएह न। आब अहाँके कनि विवाह समझैयौ। शादी कऽ देलक ये कनिया, दुख सुख काटि कऽ अपना घर गृह में रहू, अपना खेती पथारी देखू। अहाँ जे चलि जाइ छियै बेर बेर तऽ बौआके खेनाइ पिनाइके दिक्कत भऽ जाइए से। माल जाल बुझै यऽ छियै, एम्हर। माल जाल छथिन, कते करतै? अगर माले जाल देखत तऽ 2 गो रुपैआ बोनि कतऽसँ कऽ कऽ आनि कऽ देत, बताउ तऽ? आँय? लेकिन की करू, हमरा नहि नीक लगे तऽ हमरा नैहर से दिल लागि गेल है। नैहर से दिल बुझियौ, लागि गेल, देखै- हँ? हाँ। गै देखै छियै? गै, नैहर में कोइ है जे? बस नहीं कोई। तऽ कहू तऽ नैहर से जे दिल लगलै हन तऽ नैहर में उठ खड़ा होइ छै, आब किछु बनबैया या अहाँ चलि जाइ छियै तऽ नैहर के शौख अहाँके नैहर के सुख सम्पत्ति। कहै छै सासुर में अपना जतबे रही ओतना में गुजारा करी, आ अहाँ जे बेर बेर चलि जेबै तऽ ई नीक बात नहि होइया, बुझलियै? भौजी, कनि समझा बुझा दियौ। हम जाइ छी बथानी पर, देखियौ। ठीक छै। खरियानी में बाबू हवे धान झरा रहल है आ नहि जेबै से ओला से बुढ़वा के खिसिएतै। देखैत रहै छै अकेले बेकल भेल रहै, की करबै? केम्हर केम्हर करू दुनू बाबू, ई कनि संग साथ दऽ नहि सकै है। एकदम ये कनिया। कनि समझैयौ, नीक जकाँ समझाउ, हम चलै छी। आ जे दोसर बोइन अहाँ समटि कऽ राखब तऽ अहाँके ना काम देत? आँय, कहू तऽ। आइ अहाँ बेर बेर अखन धान कटनी झरनीके टाइम यऽ, अहाँ बार बार सासुर चलि जाइ छी, बौआके भी दिक्कत होइए, बुढ़बा भी हक्को बिक्को कहै छै कि एकदम बेकल भेल रहै छै। काल्हि खरियन्नामे देखने रहियै, कहै कनिया की कहै छी, पुछबो केलियनि कि कनिया कतऽ गेलै तऽ कहै छै नैहर चलि गेलै। केना गेल? तऽ ये हिनका कनिया, अहाँ तऽ महीनामे लागै छै 4 बेर नैहर चलि जाइ छी। केना नहि जइयै? आँय, भौजाइ जे फोन करे बजबै, नीक निकुत बनबै तऽ कहतै तऽ नहि जेबै खाय लए? देखू कनिया, उ सब बात आब छोड़ू, जे गेली से गेली। आब अपना घर गृह में मन दिल लगा कर रहू, अपना काज काज सम्हारू, बुझलियै कि नहि? नैहर कहै छै कते दिन कते दिन, ताहि चलते अपना घर गृह सम्हारू। आ चलै छी, हमरो लेट होइया, काम सब पड़ले छै, बौआ गेल छलखिन हन बजा के लाबै। हम्म, सब अबै है हमरा समझा के चल जाए। मर्दबा के समझेते से तऽ ककरो होबे नहि करे, केकरो होबे नहि करे। बात करे हमरा पर वचन देला अबै है। बाप के एलुआ, हमर बाप तेहन दमकल वाला के बजा लेलकै कि ओकर सब फै फै रद्दी रद्दी भेल। आँय, सबटा पानि तऽ रस्ते में बहि जेतै तऽ भाई खेती की पड़तै? बाप के अलुआ देखक तऽ केम्हर केम्हर करू, केम्हर केम्हर करू। आँय, एको रत्ती बुढ़बा के सुझाइ नहि देलकै। नीक पाइप उठा के लैतै तऽ ठीक रहितै ने। आँय, एक रत्ती पानि नहि बहितै। आइ सब पानि देखक केना टघार है कन लागल। आँय, रस्तो सब पर चलतै लोक सब तऽ बाते कहत हमरा, कथी खेती पटबै छह की की करै छह? देख देख, देखै छह एतो फाटल है। आइ बुढ़बा कतऽ सठियाल है से नहि जाय। बाबू छौ? हे बाबू, बाबू छौ? की रे? एने जाबा, एने जा। की भेलो रे, की भेलो? आन दमकल वाला के बजा के अनलक। आँय, देखक तऽ सबटा पाइप रद्दी रद्दी भेल छै कन, सब पानि बहि रहल है रास्ते में, तऽ खेती बात के आलुआ पड़ता। हम तऽ बेटा बुझै छलियै से सब पाइप रद्दिए आनि लेतै। है तऽ तोरा कहि नहि भेलौ ओकरा नवका पाइप लऽ के आबै ले? है हम तऽ कोने छलियै दरका पाइप लेने आबै ले। दरका पाइप लऽ ले, देखक तऽ पूरा पानि एतै बहि जेतै तऽ खेती में से तऽ देख रहल छी, आधा पानि के रस्ते में बहि गेली। कोई महंगाई भागल जाए कन। है 200 रुपये घंटा चलि रहल है कन, 200 रुपये घंटा में पड़तै? क्या घंटा लगतै? 10 घंटा लगे भाग जतो पड़तै 1 घंटा में ततो 2 घंटा लागि जेतै, 1 घंटा के रस्ते में रहि जेतै। एहिके पकड़ि के तू चापि के राख, हम खेती में देखने आबै छियै। ओमरो पाइप है फाटल? हमरो छै। अच्छा तऽ तू एहिके चापि के राख, हम ओम्हर देखै छियै। बंधु बंधु, आहो बाप रे बाप, एहन नहि देखलू बोर्डिंग वाला के सब पाइप हमरा बचि रद्दी दऽ देलक हन। आ परेशानी के नहि हमरा अपने कतौ चलि गेल हन आ से नहि कहि, आ पाइ लेबै मे बचि तुरन्ते कान पर सवार है। देखभाल बचि ओकर काम छलै, कतौ पाइ बचि फाटल छै नहि छै से नहि। हाँ हेलो भौजी, गोर लागे छी। कोना कोना फोन केलियै यै? की हाल समाचार है? ठीके छै। केना याद आबि गेलै ननद के? आँय, ननद के याद नहि हेतै? अहाँ चलि गेली तऽ एको दिन फोनो तोनो नहि कैली, हमरा बिसरिए गेली अहाँ। ये भौजी, बिसरि कहूँ जाय? की कहै छी, हम तऽ घरमे परेशान रहै छी आ बात करै छी अहाँ। की करै छियै? कंप्यूटर चलाबै छी। ओ कंप्यूटर चलाबै छियै, बड नीक काज करै छी। अहूँ तऽ एक नंबर के खेला करै छी, एक नंबर के खेला करै छी अहाँ। जहाँ कहै छी अहाँ विश्वास कर लै छी। ये गोइठा छलियै ठोकने, ओकरे हम उखाड़ि रहल छी। ये दाइ, हम एहि दुआरे फोन केले छली कि आइ हमरा बनले है पालक पनीर और चावल। के दाइ, के दाइ, पालक पनीर आ चावल बनेलियै या? हाँ। के माय, के माय, ये भौजी, ये भौजी, हमरा ला कनी भेज दिए ने। ये बाबू कतऽ गेल? बाबू के हाथे भेज दिए ने हमरा ला। ये दाइ, बाबू गेलक हँ खेत पटाबे ला। आइए सब दिन बाबू खेतिए में रहै है, कहियो खेत पटाबे है, कहियो कोबी के कथी कमाए, कथी करे है? आँय? की कहै छी, बाबू तऽ सब दिन खेते पथार के पीछे लागल रहै है, घर में कहियो रहै है नहि रहै है। भौजी है, है है हम से सब नहीं जानू, कोई बहाना नहीं चलत। हम तो कहै छी है, गोर लाग के कहै छी, केनाहितो के बाबू के हाथ भेज दिए ने, ये भेज दिए ने पालक पनीर, हमहूँ कनी स्वाद लऽ लऽ कऽ खायब। आँय, के जायत से कहू? बाबू बाबू के- हाथे पठा दू, अहीं चलब ने। हम देखलिए ना ओहि दिन मच्छी रहा बनल गेल रही तऽ मनसा मारिते मारिते लऽ कऽ चलि आयल, कहने हम चलि आउ। कोनो बहाना कऽ के चलि आउ ने, खा लेब आ चलि जायब। भौजो के बात कहू? बोलू ने। हम कहै छली की से अहीं चलि आउ ने। हम चलि आउ? हाँ, अरे नहीं घरे आब तऽ ओ देखै छै खेलरा गाछी है ने, खेलरा गाछी, आ ओहि लग गहूमक खेती है। हाँ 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 इएह ला आबि जाउ ने हे, पालक पनीर आ चावल लए लेब, ओतै बैठ के हम खा लेबै आ ओतै से अहाँ घुरि कऽ चलि जायब। अच्छा ठीक है, तऽ हम लेके आबै छी। जल्दी आउ ने भौजी, जल्दी, हम इंतजार करब अहाँके की ओतै वही गाछ लग। आँय ठीक, गहूम खेतीमे आ रखै छी हम, रखो। हाँ रखो। हाँ जल्दी आयब। हाँ गेताय गेताय, हमर भौजी लऽ कऽ एतै पालक पनीर चावल खा। आह कह दिया गए। पर ई पानि पूरा लागि गेलै, एहिमे पानि पानि लागि गेलै। बेसी पानि लागि जेतै तऽ फेर पियर भऽ जेतै गहूँम, पूरा पियर भऽ जेतै। एहिमे दै दे। हँ, जा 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 जा, तऽ छुटि गेलै, छुटि गेलै। देखा देखा, केहन पाइप दऽ देने है से नहि कही। आँय, देखा तऽ ई 4 इंची के पाइप दऽ देने है कन, ताहि दुआरे तऽ ई पानि नहि पास होइ है। केम्हर केम्हर करू, केम्हर केम्हर करू? केहन दमकल वाला के बाप हमर उठा के आनि लेलकै से हमरा कुछ समझे में नहीं आबैया। नहि दमकल वाला के खेती में देख रहल छियै, पाइप कनि एने से ओने कऽ दैते तऽ ठीक रहिते, आ से नहि होइए। पूजा के छै? के छै? कहलियै पैसा दऽ दह ना। बाप के यलुआ, पैसा दऽ दे। केहन बजरा देबो भाई एक खेत में कि सौंसे मुड़ी तोड़ि देबो हम। की भेला? इधर आबऽ साइड में। कथी साइड में? जे पटेबा तऽ ओकर पैसा नहि देतू। भाई रो, ये ना पाइप देबी तू। देखी तऽ एको रति पानि आबै हौ, एको रति पानि आबै हौ। मोरायल है पाइप, मोरायल है तै पानी नहि आबै। कनि सीधा कर ना। अरे मोरायल की रहतै? मोरायल की रहतै? देख देखा देखा तऽ पानी केना नहि दे? पानी पूरा भरपूर आबै हर बार। भरपूर आबै है, देखी ना, सुटक सुटक के आबै हो। सुटक सुटक के तऽ भर के कहाँ आबै हो? 6 इंची के पाइप देन छिया आ चिल्लाइ छा एते। आप कते इंची के पाइप दिया? 10 इंची के घुसा दिया है? हैं, जेना दैते लिए हन तना देबी न रहो। अरे ओनाहिते तऽ दै छिया तोरो। पैसा लाब, हम जाइ छी। कथी पैसा? 600 रुपया भेला। भाई अखन खेतियो ना हमर पटले, तोरा पैसा पहिले दऽ दियौ। अरे से सब हम नहीं जानी, हमरा आरो जगह कहीं जाए के है, पैसा लाबा ना। अरे जहाँ जाए के हो तहाँ जो अपन, जब तक हमर खेती न पड़तो तब तक एकटा रुपया नहीं देबो तोरा। पैसा कौड़ी नहीं देबा तऽ हम बोर्डिंग जाके बंद कऽ देबा अभी जाके वहाँ रे। कथी बोर्डिंग बंद कऽ देबे? कथी कऽ देबे रे? तू तू बेसी बुझै छी रे। हे, कथी सोझे बेसी हम बजै अखन छी? के हम धऽ लेबौ तो हे? धऽ लेबौ। देखला अति रे केहन तू बड़ छा तै दुआरे इज्जत कर। केहन दमकल रखने छियै? देतिया कथी? केहन दमकल हो? भाई सबटा पाइप हो फाटल भाई, ओ रास्ते में आधा पानि बहि जाय, ओकर खेती में आबो है एक चुरुक के पानि। तोरा बहुत चूहा काटि देत, ओकरा हम की करिए? चूहा काटि दे है? सुइया वाला है से सीधे। भाई नबका पाइप खरीद के राख, नबका पाइप। अगला साल खरीद ले। पैसा दह हमरा। अखन नहीं हमरा रुपया दह दह। जो दे जो, अखन हमरा नंग नहीं। मार भाई, केहन हमर तू बात जब तक कर छै? खेती ए नहि पटत। जाइ छै, हम दमकले बंद कऽ देबा। उखा पटबैत रहिया खेती, बाप के अल्हुआ पटि जेता। जाइ छियै दमकल बंद ओ कऽ। भाई दमकल जब बंद करबी ना तऽ जब्बह कऽ देबो, उठा के बजार देबो दमकल ना। जब्बह कऽ के देखिया। गेला कि नहीं गेला? हत से बेल बजरा दऽ देबो हम। गेला तू बात करे ला आयल हन? 200 रुपया घंटा जे लेबाक हो, मंगनिए के लेबाक हो, मंगनिए के। रद्दी पाइप दऽ देला, हमर खेतिए ने एको गो कोला नहि पटल हैं, आ तब हमरा लग बहस करे ला अयला। खेती पटलै नहि आ पाइ पहिले दऽ दियौ तोरा। गे दाय, गे दाय, हम खायके लेके आबि गेलियै हँ। ननद हमर कतहु नजर नहि आबै है, कतऽ छथिन? आँय, हम कतऽ घूमू हुनका खोजे खातिर? कतहु नजर नहि आबि रहल है। ये दाय, भौजी, एने आउ। भौजी, रुकू रुकू रुकू, आबि रहल छी, आबि रहल छी, जल्दी आउ, जल्दी रुकू ने। याई गेताय गेताय, हमर भौजी चलि आयल है के। बाह बाह, पालक पनीर आ भात लऽ कऽ चलि आयल है। ये भौजी, ए गेतैया गेतैया, ये भौजी, गोर लागै छी। खुश गोर रहू। लागै छी। खुश रहू, खुश रहू। चलि एलियै। हँ, कतऽ खयबै? आँय, कतऽ खयबै? ओते बैठ कऽ धान दे कऽ बाप के खाली। हाँ, खा ले, खा ले, आ खा ले। चलि जैतियै। बैठू बैठू ने। हे, की कहै छी? देख देख देख, चारू कतन कतन हम घुमि घुमि कऽ, कियाकि लोक खेती बाड़ी केने छै ने, गहूँम उहूम केने छै सब खेत उत पटबै, खाद बीछ लऽ कऽ जाइ एहि रास्ते। डर लगै छल हमरा अबैमे, बुझलियै? ये भौजी, हमरा खोलू ने। हमरा तऽ एहि बातके लऽ कऽ हँसी लगै हँ कि गाछीके एहि पर हमर नैहर, हाँ, एहि पर हमर सासुर, दुनू एके गाछीके एहि पार ओहि पार छै ने। ताहि दुआरे चलियो अयली हम। आय, कहाँ कहिया गए? ई पकड़ू, पकड़ू, पकड़ू। गे my, गे my, पालक पनीर। आह, ओहने पालक गुनक रहल है, मतलब पनीर गुनक रहल है पालक के साथ में। दैया के दिया, अहाँ खेलिए या दूर जाओ, अहाँ तऽ घर से खाए हम के खा आयल। के एलियै, अहाँ खाउ ने। खाइ दू पहिले हमरा हपर हपर का। स्थिर से, गारा लागि जेतै। नीक बनल है दाइ ये? बड़ टेस्टी दाइ। गे दाइ, इएह ला घुर घुर के नहीं हम जाइत रहै छी नीक नीक खाइ दुआरे, लेकिन मनसा जे है। अहाँ बजलियै आ हम नहि अयबै, ऐसन हो सकलै है? फिर भौजाई के कर है। आराम आराम से खाओ, आराम आराम से खाओ। गारा लग जात। पानी लिया, पानी लिया। आइए दाई, नेमहान कतऽ है? देखी देखी गारा लग गेलै। पानी पिउ, पानी पिउ। कहली नेमहान कतऽ छथुन? खेती उती पटै गहूम वाला नहि, ओही तरफ लागल छथिन। हाँ, ओही तरफ लागल छथिन तऽ अपन हम गाँव देख कऽ निकलि गेलियै अंगना सँ। बड नीक केली, बड नीक केली। भौजी आय। कहली हाँ। साँझ में की बनेबै? साँझ में? हाँ। साँझ में बनेबै मटन, कियाकि आइ पेठिया लगतै आ बाबूजी लैथिन मटन, तऽ साँझ में मटन बनेबै आ बढ़िया से बना के आ तब खैबै। गिद्दा गिद्दा मटन बनेबै साँझ में? हाँ। आनी के खसी के मीट गद्दा गद्दा। ए भौजी है, हमरा दऽ जाब कनिए। भौजी हमरा दऽ जाब है। बुझब हम नहीं आब साँझ में। साँझ में नहीं एबै? पता किया है, राति भऽ जेतै। हाँ। आ राति के घर से निकलबै तऽ अहाँके तऽ मालूमे बाबूजी केहन छथिन। हाँ। बिना मतलब के हमरा डाँटे लगथिन, ताहि दुआरे हम साँझ के कतहु नहि निकलबै। कहली कि अहीं चलू ने साथे। हाँ। हाँ। हम चलू, लेकिन एगो टेंशन वाला बात है। की? नेमान फेर ओहि दिन जगता लड़ाई झगड़ा करे ला चलि जायत सासुर में तऽ हमरा नहि नीक लागैत रहैया। लड़ाई झगड़ा करे के ओकर आदत छै, बजे भूके के, बुझलियै ने? नहि कहै है कुत्ता भूकैत रहे, हाथी चलैत रहे है। कहली कि तऽ से है, ओकरा कतौ अभी झगड़ा- हमरा साथे चलू आ खा पी लेब आ साँझ में चलि आयब। आइडिया तऽ कोनो खराब नहीं है। अखने हम जेबै आ पता या हम जे जायब तऽ हांडी मटन बनेबै, हांडी मटन। हांडी मटन की होइए दाई? ऑटो से देख कऽ ओ। बड़ लोक बनबै जाइ है। हाँ, यूट्यूब। हांडी मटन बनेबै अपने से आ तब सब कोई खेबै आ राति में खा कऽ रात रात घूमि कऽ चलि एबै। मर्दबा जे पूछतै हाँ। तऽ कहबै गेल छलियै हम पेठिया, ओ तऽ लेट भऽ गेलै आबै में, ताहि दुआरे। एगो बात कहू दाई? हाँ। अहाँ लेकिन दिमाग के बड तेज छी, अहाँ के आइडिया बड आबैत रहैया। चलै छी एमरे से एमरे, चलू ना। चल। हम खाइते चलि जेबै, चलू ना, यहाँ चलू, पकड़ू ना, चलू, उठाउ ना। जब नहीं हरे जाके तब कोन बात के लाज? आँय, बात करे दाई के चलू। दाई, लोग सब की कहतै ये? कहतै की से देखी ना केना खाइते आबै है। लोक सब लोक सबके सोचला से हम बंद कर देबै तऽ मालूम पड़त भूखले मरि जायब। अच्छा अच्छा चलू, कोई बात नहीं। लोग सब कथी कहतै? नैहरा में छियै, कोनो सासुर में थोड़ी ना छियै। आउ। वएह तऽ। हम्म। तोरी बहिनी, खने धान झाड़ू, खने खेती पटाओ, सौंसे चारू दुनिया के काम हमरे करे पड़ैया, हमरे करे पड़ैया। अखन तक नाश्ता नहीं केलिए भाई, बुझला ह? की कहै छ केम्हर केम्हर करू? भैया की करै छै तऽ गे? ए की कहै छ, हमर कनिए कहल में नहीं ह। आ भौजी कहाँ रहै छै? एना जे कहै छै जे हमरा कुछ नहीं दऽ रहल ये। भूत पड़ी के ओकर तऽ बाते मत पूछ। हाँ? ओकर बाते नहीं पूछ। तो भैया एना थोड़ी होतै, कहबक ना भौजी के एना बात एना होय। वो घर में बैसल है, ओइ मौगी के एको रत्ती चिंता नहीं छै कि धान झरा रहल है, कनि जाइए जल खाइयो दइए। तब? से नहीं चिंता छै। आइ ई जे एते छिटियाल पिटियाल है, कनि घर पर ओल देते धान पर का से नहीं होइतै, आ से ओकरा चिंता नहीं छै। की कहै छ केम्हर केम्हर करू? रे बौआ बाबू, ओ भैया की भेला? चाय नाश्ता पीलऽ? केला? नाश्ता की करियो, की केहन भेला? टेंशन भऽ गेल से नहि कहि। टेंशन। फेर कनिया तोहर भागि गेलौ। फेन भागि गेलै? कतऽ भागि गेलै हौ? नहिरा चलि गेलौ। रास्ता पर ने लोक सब खाद लऽ के जाइ छलै, हाँ। से हमरा कहलक। अरे तोरी बहिनी, मतलब फेर मौगिया नहिरा चलि गेलै? हाँ। बाप रे बाप, मन तो होइया कपार फोड़ि के मरि जाओ बाबू। की कहै छ? आय, तू किया बनमे रे कपार फोड़ि के? ओकरा बाप से बॉन्ड पेपर बना ले आप। ओकरा बाप से बॉन्ड पेपर बना ले? हाँ। एकदम सही बात कहला बाबू। ओना नहीं सुनतो। ओना नहीं सुने वाला है मौगिया, नहीं सुने वाला है। उठ खड़ा होए आ विदा भ जाए नहीं राखे। आय, अब हम ओना नहीं छोड़बे। एना करा बाबू, हाँ। तू हमरा साथे चला। चल ना तऽ हम हमरा सब- सासुर चल। हाँ। अब तू को 10 गोरा लोग के बजेबै आ पंचायती करेबै आ बॉन्ड पेपर बना के तकर बाद ठीक छै, चल तो। चला चला। कहले बाबू, हाँ बेटा। मीट जे बनते ना, हाँ। तो सबसे पहले कनकौआ चाउर 2 किलो लिखता, बासमती वाला। बासमती वाला चावल 2 किलो? हाँ। अच्छा ठीक है, बासमती सुनते ना चावल। बाबूजी? की भेल? जे जे दाई कहै छन सबटा लिख लेती। हाँ, लिखाबते है। बाबू, हाँ, बेटा। आ आ जे भी मीट मसाला अथी मसाला सब पड़तै खड़ा मसाला लिहा गरम मसाला सब अच्छा गरम मसाला हाँ, खारा लऽ लै मीट छियौ, मसाला दूगो- सेहो लऽ लिहा दूगो पैकेट लऽ लै छियौ ठीक है ना हाँ। खारा गरम मसाला के दूगो नीक जकाँ पैकेट दऽ कऽ तब बनेबै हो लहसुन मीट प्याज नीक मसाला बेसी भऽ बेसी के गेलौ। देबै जल्दी से जा जल्दी से लऽ के आबऽ। ससुरबा चोट्टा ऐ सब एक नंबर के बेहुदा है यार एक नंबर के हरामजादा है कुत्ता है कमीना है ए अहाँ के एना के हमरा के गाली दै छी हट हट बोले के तमीज नहीं है बेटा के बोले के तमीज नहीं है फाड़ देंगे हम कथी ला फाड़बै कथी ला फाड़बै आबे आप आप बचेगा बाप रे बनते नहीं है आंख उख देख के अली है ए, तेरी समझ तेरी अपना बेटी के जो बजा लेते हैं नहिरा में काहे के लिए बजाते हैं हे पाहुन नहीं रहा हमर बेटी के तो एते नहीं है नहिरा क्या दिन क्या दिन काम देते नहिरा इनका बेटी के क्या दिन देते आय कहू तो ना। जहिया तक नहीं अरे रहे, तब जब तक नहीं बेटी रहे। कुमार रहे तब तक नहिरा रहे आ जब शादी विवाह भ गेलै तऽ ओकर सासुर से आशा रहे की आ नहिरा जिंदगी भरि छूट लोग जाए, हाँ। सासुर में रहे है की नहरा छूट जाए है यो समझ बताओ तो हाँ नहरा छूट जाए है बेटी के तो सब दिन राखे जा घाक पर नहीं है सब दिन के राखे है तब, हाँ 10 दिन तो भले है एला तो 10 दिन हाँ तो हमरा तो नहीं तब के काम धाम ला ठीक छै के है साल में 365 दिन होता है ना हाँ ओहि में से 65 दिन हमरा घर पर आता है 300 दिन तो आप ही के घर पर आता है है त नहीं रहे त लोग नहीं रहे त कतऽ जाइत निमहान यो आहो के बहिन है त आहो के बहिन त आबत जात हैत ना देखियो एगो तुक होय है के नहिरा आबै के एगो तुक होय है एना ने उठि खड़ा हो आ सोझे चलि जाउ नहिरा में रहू हैं? दुइये दिन पर नहिरा की करे ले एतै अरे की करबै त की करबै अरे आइ माछ बनलै तऽ कहतै माछ भात खाइ लए चलि एलहुँ काल्हि खीर बनलै तऽ काल्हि खीर खाइ लए चलि एलै नमहा। परसू अथी बनतै तऽ परसू तो कैला नहीं है भाई बेरी बेरी की छै त अहाँ एना के जब पीने के लिए हैं आराम से ई बात त कह सकै है, छी ना सबका मन चसकाए हैं आप लोग अरे हाँ, चसकाए हैं अरे एगो लड़ दो के हमारी दौड़ दुनिया में बेटी है हैं सेकरो हम मान दान नहीं करिए है चुपिए लड़ दो आप के क्या एगो बाजिएगा? निभान से हमर आप क्या जनाब छी। बाजिएगा आपका कौन नहीं ठीक नहीं है समझाइएगा नीक बात से नहीं हे समझाइए समझ और आहो तो खराब बात से समझ हम तो बेटी के नीक बात समझेबे करती तो किया भाई क्या अहाँ के बेटा के बोले के सलीब है हमर है, बेटा जे आज के घर में हमरा की कहल गए ससुर के एहन बात कहै छै यौ एने सुनू अहाँ की छियै घर के की छियै? गार्जियन छियै। गार्जियन छियै ना हाँ तऽ तेनाहिते इहो हमर बाबू गार्जियन छै हाँ छै ने हमरा घर के हाँ जब कोनो बात रहतै तऽ गार्जियन से पूछतै कि नहि पूछतै पूछते से तऽ- कतौ लोक जेतै तऽ गार्जियन से पूछ के जेतै कि पूछ नहि के जेतै? जेतै हाँ। आ से हिनकर बेटी एको बेर हमरा से नहि पूछैया नहि हमरा बाप से पूछैया हमर बाप पूछबो करै कतऽ अरे। जाइ छै तऽ पिनैक के उठैया कन हमरा बाप कते पिन के ऐसे हद से फाजिल पिनक जाइए बाबूजी पहिले हमर बात सुन हिनकरो पुतौ छै एना उठि खड़ा होइ छै कहियो गेलै नहि अरे, शांत रहो कोनो काज परोजन रहै तब ने जाइ नहि अच्छा ठीक है ठीक है ठीक है नेभान एक बार गुस्सा नहीं करो समझ गुस्सा नहीं करो गे बेटा तू की अरे दो आबै छी यहाँ पर तऽ नेभान नेभान से नहीं पूछै छी ओ बाबू। ससुर से नहीं पूछै छी नहीं हो रहा वाला हम दोसर को से पूछा जाओ गे दोसर कोई भऽ गेलै आइ तोरा खातिर हमरा बेइज्जती करे है नीक लागे हौ बाप के तऽ बेइज्जती हो रहल हन कह ना लोग दू दिन गाँव घर पहिले- लोग सब की कहते गे कि तऽ माछ हो गए मन सुखा के बेइज्जती कर रहल हन है सुनत 2 दिन पहिले हमे माछ बनल छलै हिनका घर में हां बनल हाँ। तऽ छलै हाँ तो हम लोग गेल छलियै पुछियौ पुछियौ से तऽ पुतहुआ मारि से पीट अपना के पुतहुआ लानल से। छलखिन हँ। आ अभी हिनकर गलती आ नहीं फेर है। 2 दिन के गलती बाद हमर की है। ई दाई के हमनी बजलिए हमनी लेके एलिए बुझलिए अहाँ तऽ आओर खराब छी बिल्कुल एकदम खराब छी अहाँके अहाँ एक मोन ससका देलियै हन त की करिए न ना त भगा दिए के कोई भगावे ला के कोई भगावे ला बेर बेर चला बाबी हमरा उड़न के सुने पड़े है ना अगर बेटी के ई अपना जगह राखे ला चाहे छथिन तो हमरा बॉन्ड पेपर बना दिया से हम अपने ओतऽ राखब तो हम आइ से तलाक दऽ देबै कि हम इनकर बेटी अरे के निभान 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 के हम दोसर बियाह अरे कऽ लेब। नहीं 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 निभान सही है तो या सही है नहीं, नहीं, एहन बात पेपर नहीं। बना एहन हमरा नहीं चाहिए कौन पेपर कथी हम गलती कलिए हैं अहाँ के घर में नून गुड़ा खा के रहू त बड नीक अपना नैहर में आबै छै नीक नुक नीक नुक तो खाय ला चला बड पेपर बनेबै अहाँ अगे तू की बात लागे अगे निभान जतबा कमाबे ओतबा में गुजारा करबिन गे कि दूसरा के देख के सियांदा करबही बिना पूछल जे गार्जियन चलि आबै छै ई ठीक बात छै अरे हमरा बिना पूछल तोर भौजा जे नैहरा चलि जेतै तऽ हमरा तामस हेतै कि नहि हेतै गे से कह तऽ तू बिना पूछल किया आबै छै गे बेटी गे नैहरा 9 दिन के ससुरा 100 दिन के होइ छै बुझला कि नहि ताहि दुआरे ई गलती नहि कर अपना बापके इज्जत नहि उछाल आके बेइज्जती केलकै नीक लागलौ से कह ने ताहि दुआरे गलती नहि करिहे आ ओकर बात पर नहि उड़िया भौजाके बात पर है समझाबै कथी छथिन कथी समझाबै छथिन? नहि महा तमसान तमसान, समझा देलियै, समझा देलियै। आब गलती नहि हेतै, नहि हेतै गलती। अगर गलती करत तऽ अहाँके जूता हमर सर, से कहि देलहुँ। आब गलती नहि हेतै। केना हम मानि जेबै? आब नहि हेतै ई एतऽ समझा केना मानि देलियै जेबै? हम। समझा देलियै नेमान। ओना नहि हेतै। हमरा बॉन्ड पेपर बना के दऽ दौत कि आइ तारीख के बाद जे हेतै तऽ हम छोड़ि देबै। नेमान, अरे बॉन्ड पेपर तऽ अहाँके दऽ देलहुँ। जाहि दिन हमर बेटीके अहाँ मांगमे सिन्दूर डालबै, वएह दिन तऽ बॉन्ड पेपर बनि गेलै। बुझियौ, ओहिसँ की हेतै? ओहिसँ बड़का बॉन्ड पेपर आओर कथी है? अगर कागज के जे बॉन्ड पेपर होइ छै, एकदम के फाड़ि के फेंक देबै तऽ खतम भऽ गेलै। आ ई जे बॉन्ड पेपर छै जिंदगी भर के लिए, केकरो बेटी के जे मांग छू लेलियै, ओ सबसे बड़ा बॉन्ड पेपर छै। देखियौ, उ कागज बात वाला बॉन्ड पेपर नहि होइ छै उ। अगर ओते बेटी समादार रहिते तऽ एना करबे नहि करिते। अब समझा देलियै, आब नहि करत गलती। कहलहुँ तऽ अगर गलती करत तऽ हमर सर, अहाँके जूती। ठीक छै। दाय के तऽ कहियौ समझा बेटीके देलखिन जाय हँ बाबूजी बढ़िया से। कहियौ चलै ले हमरा आब साथे। ऐसन गलती नहीं करते। कहियौ चलू। जो फोफी। दाय चलू। कहलो कि जा की करू? चलू ना। जहन कहे सेहा करू। खुश रहो। जाहिमे ओ खुश रहथिन वएह काम करू। अहाँ नीके रहू, नीके रहू। गोर लगै छियै बाबू। नीक जकाँ खुश रहो, खुश रहो, जाओ। आब नहि तमसेबै हँसी हमरा खुशी नहि। से रहियौ। चलू। कह दै छी। तमसेबै नहि, तमसेबै नहि। अहाँ तऽ अहाँ फोन जाउ। कऽ कऽ बजबै छियै आ बात करै छी। बाप रे बाप, बुझियौ तऽ यौ सब्सक्राइबर बाबू, अहेँ सब कहियौ तऽ केहन काम करै छलै हमर कनिया? आँय, घड़ी घड़ी नैहरा चलि आबै छलै। आ बुझियौ, एना करबाक चाही? एना किनो नहि करबाक चाही। अरे बेटीके मन बहसाबै वाला के होइ छै? तऽ नैहराके लोक, ओकर माय बाप होइ छै मन बहसाबै वाला। आँय, उएह घड़ी घड़ी फोन कऽ कऽ के बजा लेत नैहरा, आ सासुरमे की होइ है नहि होइ है ओकरा कोनो चिन्ता नहि। आँय, एना करबाक चाही? एना किनो नहि करबाक चाही। अरे बेटी एक बेर आयल अहाँके गाँव, अरे ओकरासँ पुछियौ कोन कारण तू एले, की छौ नहि छौ। आँय, अगर नहि कोनो कारण छै तऽ ओकरा बुझा समझा के फेर सासुर भेज दियौ। आँय, कते दिन अहाँ नैहरामे बैसा के रखबै बेटीके? कते दिन? अरे शादी विवाह के लिए अब जिंदगी भरि रहतै सासुरमे? नहि यौ। आँय, नैहरा होइ छै, अरे नैहरा आबै जाय करै छै कखन बेर इमरजेंसी रहतै तब, कोनो काज परोजन रहतै तब एतै। आँय, कि घड़ी घड़ी दुइये दिन पर, दुइये दिन पर नैहरा चलि जेतै? ई नीक कायदा हेतै? ई किनो नहि नीक कायदा छै। ताहि दुआरे अपने सबके कहै छी, जे गलती हमर कनिया करै छथि ओ गलती अहाँ सब कखनो नहि करब।